धोथिया बुधनी गे रिचार्ज करबेला हमरा से आ ओ टी पी कोनो दोसरा छड़ा से गेला गिरबावेला। आय जे हमरा कहता तऽ हम ओ टी पी गिरा दितियौ, फॉर्म के रिसीव कऽ लितियौ, आ से तू हमरा छोड़ि के दोसरा मर्दाबा के संगे चलि गेलही। आय गे बेवफा, ई बात तू ठीक नहीं केला। तोरा बिना दुनिया अन्हार लगौ बुधनी गे, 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 तोरा बिना दुनिया अन्हार लगौ बुधनी गे। चलू जल्दी चलू, जल्दी चलू ना। रुकू ना। की भेल? आप कते दूर जाए के पड़त? बस कनिए दूर जाए के, स्टेशन आबे गेले हन। अब हम थक गेली। अब अरे हमरा से चलू चलल ना। पार लागत। नहीं नहीं कनी उठू चलू, अहों होश करू, उठू उठू चलू, कनिए दूर छे। कोई देख लेता है, घर का आदमी खोजेते है तो हमरो घर का आदमी सब खोजेते थे। चलू भागू, चलू जल्दी, चलू चलू जल्दी आबू, चलू जल्दी जल्दी दौड़ू, चलू चलू जल्दी, चलू जल्दी चलू। रख रख रुक सारावा, हमरा पता रहा है कि तू स्टेशन में रास्ता में धरे तो की बात है? चल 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 चलू ये, ए, चलू, रख। चलू, ए, चलू, रुक, रख। चलू ये, चलू, रख। चलू, भागू जल्दी, भागू जल्दी। रुक साला। हो बुआ, मार तू ओकरा। तू कतऽ जाइ छली? मार बुआ। हाय हाय तू अरे महादेव, ओके ओके बे, हमरा दुनू के बीच बाबू छोड़ देना। हमरा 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 गर्लफ्रेंड के फसेला रे। हां तू हमरा गर्लफ्रेंड के फसेल ही। ई बात से तू हमरा बेटी के लऽ के भाग। माँ के मार खा। हाय हाय अरे मार मार, हम तोरा गुजरा ना के भोग निकाल देबो। एक बार इज्जत प्रतिष्ठा के बारे में सोच ले। किया ने लऽ के जेबै? सोच ले तू। अरे। हाय छोड़। तो बाप के बारे में सोचली तू? तो हमरा सही किरदानी करे छला तू। चलू ना। कतऽ? कहाँ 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 जेतौ? रे, हमरा साथे जेतौ। तू छोड़ दियो ओकरा। हमरा तू छोड़ साथे दियो। जेतौ। से चलै ई फियर के संगे हमरा। 5 साल से चल रहल छोड़ छै दियो। एफआईआर। 1400 रुपया के होटल में खिया लिया। आ अखन तक बिल चुकता नहीं भेलै। आ 14,000 में हम छोड़ दियो। दिल्ली में होटले बुक कर देने छियै, सीधा ट्रेन से उतरबै आ डायरेक्ट होटल में। ए कुछो केलही। ओए। लेकिन पाइ खर्चा केने छियै हम। अरे पहिले तोरा चार हाथ ज्यादे के पैसा चल, कम चल, खर्चा चल। करने छियै ना। ए, रुका। बाबू आओ। बाबू हो, बाबू। जो ने 1400 आ 1500 पर। हाय, हाय। भागो भागो। हाय हाय ए। हाय। के बुझो हो? बाबू आओ। सब सब्जी से हमरे मारे है कर। हाय हाय बाबू आओ। बाबू आओ। आइ, अहाँ के बीच में हम गेलियै। ए, हम के आबै छियै? बाबू। हटू, हम अकेले देख लेबै। बीच में के तऽ? ए, हम चपेल छी, चले हटा। हमरा दुनू के बीच में जे तऽ चपेले रहतौ। बाबू हो बाबू, तू चल। खून तू चल घर। एगो हम नहीं बेटी चलब। आ गया हमारा, ई दुनू लड़ाई के नहीं है। तोरा कहि देलियौ हन, सम्हरि जो तू। तू चल। तू हाँ, समझ चल। नहीं जब हम। तू हमर बेटी के लग भागा। किया ने लऽ के जेबै? तोरा भागे के छलौ किया ने तऽ हमरा बता दीता। किया ने लऽ के जेबै? गे रिचार्ज तोरा करबाबे के छलौ छियै ने, तऽ 299 के करबा लेता। गे ओटीपी गिरा देला, नक्कन कटवा देला, गौवा सामान में छौरी इज्जत पूरा देला। गे तो अल्लाह शर्म न भेलो गे। गे बेला दिया। आय पहिले हम अपना बेटी के देख दे। चल बाबूजी, अहाँ हटू। अल्लाह के हम अखने हम गलफर ने फाड़ देलियै। तऽ हमहूँ कोनो तऽ हमर नाम कमजोर भरबा छियै। ये ये बजरंगबली। चल बाबू। चल तू। नहीं, ओकरा बाबू। दुनू के लड़े दी। बाबू। चल तोरा। बाबू छोड़ा। बाबू। और पर हम बतेबो। चल अरे। रुक, तोरा तऽ हम छोड़बो नहि। अब तोरा तऽ हम छोड़बो नहि। अब ये आने छियै के 47। आ सबसे पहिले तोरा दागबो रे, तोरा दागबो। आ देखै छियौ के बचेतौ तोरा। रे हम हूँ जे है कथरी मारे वाला बस कमिया लबै छियौ। अरे पहिले बता तोरा दो सीधा पेट में। पहिले तोरा दागबो आ फेर उ छौरी के लऽ के भागबै आ देखै छियै के रोकतै रे। के? के देखबै के रोकतै? कोनो हिम्मत में चल जाय छौरी हाथी न होतौ। हम हाथी कक देखेबो रे। हमरा हाँ हासिल ए कऽ के धक्का मत देखेबो। मार, धक्का मत हासिल मार। हासिल कऽ के देखेबो। हाँ आ देखै छियै के फेर अबै छै ते हरिया सब लेबो। कोई बीच में। हरिया लेबो। कन्या अहाँ अंगने में रहब, घर द्वार के देखब। हम जाइ छी मंदिर में, एकरा मौसमतिया बेटा से बियाह करवा दै छी। नहीं, बुझलियै? नहीं तऽ ई हमर नाक कान कटवा बाबू हम बियाह नहीं कर बाबू। चल। बाबू भौजी। हाँ भौजी बुझली कहाँ गेल? उ पप्पा के ले गेलै मंदिर बियाह कराबे। बियाह कराबे लगलै मंदिर में? हाँ मुसमतिया के बेटा नहीं छौ। अरे बा तो हमरा कहाँ कहलकै? हमरा कहितै तब ना हम कोट पहिन जाय तैयार भऽ के रहितियै। कहाँ से थोड़ी मुसमतिया के बेटा से। रखलू। हे भगवान, ई हमरा कला धरा देलकै बिन फ्रेम के चश्मा। दिल के अरमां आंसुओं में बह गया, दिल के अरमां आंसुओं में बह गया, दिल के अरमां आंसुओं में बह गया। हो तोरा दुआरा पर जान हम देबोगे, जहर माहूर खा के मर जेबोगे। तोरा दुआरा पर जान हम देबोगे, जहर माहूर खा के मर जेबोगे। देख ले सब्सक्राइबर बाबू, प्यार मोहब्बत सक्सेसफुल नहीं है, बुझली? ओकरा खातिर देखियो छाड़ा से कते मारि खेलियै हम। आइ कहलियै पीछा छूटि गेलै, जाइ छियै हम तखनो हाथ धो लेबै। आ से देखियौ तेसरा आदमी से बियाह भऽ रहलै हँ, कुछो सफला सफल भेलै ई प्यार मोहब्बत कऽ कऽ। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि जिंदगीमे अगर सुख चैन से रहै लए चाहै छी तऽ सब किछु करू, लेकिन ई प्यार मोहब्बत नहि करू, बुझली कि नहि? सक्सेसफुल नहि होइ छै, बुझलहुँ? दुखे होइ है लेकिन सुख नहि होइ। अरे रे रे रे, जाय कत छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने। ठीके कहै छथुन। अगर हमरा दुनू आदमी के वीडियो अहाँ के नीक लागल हुए तो हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, हाँ। शेयर करू आ लाइक जरूर करबै। आ एकटा बात कमेंट में जरूर लिखब कि हमरा दुनू आदमी के जोड़ी अहाँ के केहन लागल। की गे बुझनी?